सुनै नहि छी रे? शपथ खाही ने रे। हम शपथ खाइ छी, शपथ खाइ छी हम जे खाली भोज में, खाली भोज में हम ऐंठ पात उठा कऽ चाटब, मतलब ऐंठ पात उठायब खाली बस। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। अच्छा तो हम रसगुल्ला उठा लिया गो। रसगुल्ला रौ बाय, चुपचाप नून मिर्चाई या तिल अचार बांटिहा, रसगुल्ला बांटता। नहीं नहीं, हमरे रसगुल्ला बांटा दियो। बाप तोहर नून मिर्चाई बांटैत बांटैत नेपाल उड़ेर गेलो, आ बेटा सार के रसगुल्ला बांटत। चुपचाप नून मिर्चाई आ पानि बांटिहा। आ रसगुल्ला बटबै भोज में त की भऽ जेतै यौ? एक दिन बांटा देब रसगुल्ला त। हम सब तोरा उम्र के रहिए त गांव में भोज भात दिस टपहो नहीं दिया हमरा सबके। रे तू त भागमंता छे जे तोरा नून मिर्चाई आ पानि बांटे के सौभाग्य प्राप्त भेल छौ, तोहर त कपार लाह लाह छौ। पानिओ कहाँ होइ छै बांटल एकरा बुते यार, पानिओ बांटे में काल्हि गड़बड़ केने रहे। की गड़बड़ कऽ देने रहे रो? काल्हि जहन बेलवार के जवार होइत रहे तहन एकटा छौड़ा के माथ पर पानि उझेल देलकै बांटैत बांटैत। रौ बाँहि। आ ओ छौड़ा भांग पी कऽ पहिने से टुन्न रहे। अच्छा। सार के ओ छौड़ा करिया के बजार के मूड़ी रगड़ देलकै पात पर। की कहू, पूरा भोज में मारि पीट के स्थिति भऽ गेल रहे। अरे बाय। अरे भाई किछो होए, लेकिन आइ तो रसगुल्ला हम ही बांटब, आ अगर अगर नहीं बांट देलो तो हम हल्ला गुल्ला उठा दे बीच भोज में। आ ऊपर से जे छै से जितबारपुर, अमादा, हरनगर, परिहारपुर वाला गांव सबके जवार छै आइ, आ ओहि गामक छोरा सब केहन खच्चर होइ छै से तऽ अहाँ सबके पते हैत। मंगनी में भोज में मारि दंगा फसाद शुरू भऽ जायत, ताहि दुआरे कहै छी हमरा चुपचाप रसगुल्ला बांट दिअ। धमकी दऽ रहल छी बीच भोज में हल्ला गुल्ला करे के? एक मिनट एक मिनट बिल्टू, बिल्टू तू चुपचाप रह, हम बात करै छी, हम समझाबै छियै। देखी 7 गाम के जवारी भोज छै आइ, तऽ बेसी हल्ला गुल्ला केनाइ ठीक नहि रहतै, हम समझाबै छी, रुक। बात सही कहि रहल छियै। पछिला भोज में जे छै से की कहू, पछिला वाला भोज में अमादा के एगो छौड़ा के 2 गो रसगुल्ला कम दऽ देलियै, से ऐंठे हाथे 20 फाँटि खींच देलक ओते, सार के ठोर अखन तक दुखा रहल अछि। रौ बाँहि। एतबे नहि, ओकर बाद की केलक सेहो कहियौ ने, लाज किया होइया, सेहो कहियौ ने ओकर बाद जे की केने रहै ओ छौड़ा सब से। की केलको ओकर बाद रौ अमादा वाला छौड़ा सब तोरा संगे, कनि फरिया कऽ कह ने। की कहू आब, 20 फाँटि तऽ पहिने मारलक, ओकर बाद भरल रसगुल्ला के डोल में मूड़ी गोंति देलक ओ सार सब मिल कऽ। की कहू, अरे 10 दिन तक चुट्टी सब मिल कऽ हमर सौंसे दिमाग चाटि गेल। एतबे नहि, आ ओकर बाद की केलक सेहो कहियौ। अच्छा ओकर बादो किछु केलकौ की? हाँ। की केलकौ? आब छोड़ू ना ओ बात सबके। अयो अयो, हम कहै छी, हम कहै छी की भेल रहे आगू से हिनका सने। की भेलै आगू से कह। जहन भोज खत्म भेलै ना तऽ ओ सब हाथ कहाँ धोबै जाय गेलै, हिनके देह में आबि कऽ हाथ पोछि ले जाय गेलै सबटा ऐठे हाथ। आरो बाय। एतबे नहि, आ ऊपर से धमकी दऽ कऽ सेहो गेलैया हिनका जे सार के अगर अगला भोज से किछु बांटैत तू नजर एले तऽ गाजा पर धऽ कऽ खींच लेबो सीधे। एक तऽ अपना गाम भोज खाय लेल एले, आ ऊपर से बेज्जत कऽ कऽ सेहो गेलो तोरा। ओ तऽ हमर सुनरी सायर सब हमरा शपथ देने छलै जे ओझा जी अहाँ किछु नहि बाजब, नहि तऽ वएह दिन हम एगो अलंग झाड़ि देतियनि सार सबके। हाँ हाँ, से तऽ देखलहुँ हम ओहि दिन केहन अहाँ बड़का लड़क्कर छी, केहन अहाँ ओकर सबक सभक अलंग झाड़े वाला रहियै, से जाकऽ आ चौकी तोड़ में नुका गेल रही जे पीठ नहि तोड़ दिया। ओहि गामक छोरा सब जे छै से पीठे तका तका मारै छै ने, वएह दुआरे ई चौकी तोड़ में नुकायल रहै ओहि दिन। अरे बाय। अच्छा ई सब छोड़ू, हमरा बस रसगुल्ला बांटे के जिम्मेदारी हमरा दऽ दिअ, हम बहुत नीक रसगुल्ला बांटे छियै। काल्हिो एक बात में बटने रहियै, रसगुल्ला बटने रहियै, 1 नंबर बटलियै हम रसगुल्ला। हाँ हाँ देखलियो काल्हि केहन बांटैत रहे रसगुल्ला, एको गो छौड़ा सबके दिस रसगुल्ला नहि बटलकै, खाली छौड़ी सब दिस रसगुल्ला वाला डोल लऽ कऽ मंडराइत रहे छौड़ा। यह दुआरे जिद केने छौ ई सार रसगुल्ला बांटे के लेल, रुक आइ। एह एतबे नहि, एकर बस चले तऽ मुंह में गारि गारि कऽ खुएनाइ शुरू कऽ देतै छौड़ी सबके। गै छौरी, तू एतऽ की करऽ लेल आबि गेलही गै? आरो भैया, काल्हि जे भोज में से लोटा में रसगुल्ला चोरा के अनने रहीन से के खेतो? चल ना, खा के आबि जइहे, फेर आइयो जेबा के छौ ने। आरो बाय। रौ बाँहि, आ काल्हि हम पुछलियै, भोज खेलाके बाद लोटा लऽ कऽ कतऽ भागि रहल छै रौ? तऽ कहैया, झाड़ा फिरै लेल जाइ छी। भोज करे वाला सबके तऽ तू सब बिलटा दै जाय जेबही रौ। हमहूँ कहै छियै जे एतेक मतलब एस्टीमेट तैयार होइ छै, घटि केना जाइ छै? गै छौरी, तू एतऽ की करऽ लेल आबि गेलही गै? इम्हर से जो ने, भरि दिन इम्हर से उम्हर चुगली चपाटी में लागल रहैया। एतऽ की कर जरूरी छलौ तोरा आबै के? आँय करिया, अहाँ एतऽ छियै आ हम कते कालसँ अहाँके इंतजार करै छी। ओह my God, अहाँ एतऽ की करै लेल पहुँच गेलियै? हम 1 घंटासँ अहाँके इंतजार करै छी फूलक गाछ लग, जे आब अहाँ रसगुल्लाके बाल्टीन लऽ कऽ एबै, जे आब अहाँ रसगुल्लाके बाल्टीन लऽ कऽ एबै। रौ बाँहि, अहीं कहने रही ने जे रसगुल्ला बाँटयके जिम्मेदारी हमरे भेटत, तऽ 1 बाल्टीन रसगुल्ला अहाँ ओहिठाम छोड़ि जायब। काल्हि 1 बाल्टीन रसगुल्ला छोड़ि गेल रही, आइ की भऽ गेल? कोन कोन खेला रचा रहल अछि छौड़ा कोयला? हमहूँ कहै छियै जे एतेक मतलब एस्टीमेट तैयार होइ छै, घटि केना जाइ छै? आरो छोड़ा, अखन तक तोरा फुर्सत नहि भेलौ ए? कहने छले हैं जे भोज में से यह लेने आबै छियो, वएह लेने आबै छियो, आ अखन तक तू तरकारी के झोरो नहि लऽ के एले है नै। रौ बाय। बाप तोहर भूख से डिरिया रहल छौ आ तू एतऽ छिछिया रहल छ नै? तोरे आनल खाना से हम 1 महीना से देह बना रहल छी आ तू एतऽ ठाढ़ भऽ कऽ एकरा सब संगे गप दऽ रहल छहिन नै? सबटा फदाइए अबाक छलै। ए बुझा रहल है ई सब गोलरी छोड़ा देत यार। अच्छा छोड़ू यौ, हम नहीं बांटब रसगुल्ला तसगुल्ला, हम पानि बांटि लेब। सार, पानिओ तऽ नहि होइ छौ बाँटल, पानिओ तऽ अमादा वाला के देह पर उझेल देने रही। अच्छा ठीक छै, हम नून मिरचाई खाली बांटब। सार, तोहर कोनो ठिकाना छौ? नूनो मिरचाई चोरा के भागि जेबै। रे छोरा रे सुन, तू आब खाली ऐंठ पात उठेबे भोज में। शपथ खो, शपथ खो जे एको गो सामान के तू हाथो नहीं लगेबे, एकटा सामान नहीं तू छुबे, तू सिर्फ ऐंठ पात उठेबे। सुने नहीं छी रे? शपथ खाही ने रे। हम शपथ खाइ छी, शपथ खाइ छी हम जे खाली भोज में, खाली भोज में हम ऐंठ पात उठा कऽ चाटब, मतलब ऐंठ पात उठायब खाली बस।